अपन पहचान चैनल की तरफ से आप सभी को नमस्कार। अपन पहचान चैनल को लाल बटन दबाकर जरूर से जरूर सब्सक्राइब करें और घंटी पर क्लिक करके नए नए ऑडियो वीडियो देखें व सुने बिल्कुल मुफ्त। देखै छियै एते गो घर छै आ ताहिमे हम तीन प्राणी एगो कनियो अछि। हम कहैत रही बौआ से जे हम बियाह नहि करब, आब उमर हमर नहि अछि बियाह करऽवला। तऽ हमर भाय कहलखिन जे भैया बियाह कैए लिअ ने, कतेक दिन तक हाथ पैर झड़कायब। तऽ कहलियै ठीक छै। तऽ एगो भैंस बेचलहुँ, भैंस बेचलहुँ, तकर बाद बियाह भेल। आ एहन सुन्दर कनिया छै कि केहन छै से हमरा आइ तक तऽ ओकर एड़ियो नहि देखलियै हँ। हम बजेबै ओन्हर तऽ छमकि चलि जाइ छथिन ओन्हर, कहबै फल्लाँ चीज कतऽ अछि तऽ ईश्वरेसँ बतबै छै। तकरे चिन्तामे आब पड़ल छी। बियाह केलहुँ तैयो गेलहुँ आ नहि केने छलहुँ तहियो गेलहुँ। आब तऽ हम पड़ल छी आफतमे, ई हमरा गर्दनक घेघ भऽ गेल जे केने छी। तऽ सिहन्ता पर बूढ़ पुरान बजै छलै जे सिहन्ते से बोह केलहुँ तऽ माय कुटलक धान। अखनियो हमरा अपने सब कुछ करऽ पड़ै छै। शादी करके फंस गया यार। बच्चर खसो हमर किस्मत के। ई हमर बाप कुकर्मा बाप खाली अपने बारे में सोचलकै, हमर बारे में सोचबो न करलकै। कोन बुढ़वा से बियाह कर देलकै। ई बड़का घर देख हम की करबै, ई घर लए हम की करबै, खेबै एकरा? ऐसे एकदम हमर देवर रे केहन हैंडसम छै। हमरा बुढ़वा से बियाह कर देबै, घुमैयो ला नहि मिलै छै। बच्चर खसुआ बुढ़वा खाली खाइए ला चपैत रहै छै। मुँह कते महकै छै बच्चर खसुआ, कते अभागी छै, ओकरा संग हमरा सुते पड़ै छै। मन तऽ करै छै कि आब छत पर जाके कूदि जाइ नीचामे। बच्चर खसुआ हमर बाप, मन तऽ करै छै बापोके कतहु जाके लटका दियै। कुछो करियो नहि सकै छी, एहिठाम से निकलैयो ला नहि दै छै। केहन घर हमरा बियाह करि देलकै। काश ओ बुढ़वाके कुछो भए जतियै, दोसर से बियाह कर लेतियै। हमर देवरे सनक हीरो सनक लड़का से एतऽ से एते नीक किस्मत हमर कहाँ। कुछो हैयो वाला नहि छै बुढ़वा के। बुढ़वा के आयु कते नीक छै, बाप रे, खाली साने देखबै दै छै मोच के बजर खसुआ बुढ़वा। नहि तऽ की करियै, कतऽ जियै, कोइ छेबो नहि करत, जे हमरा साथे खेलैयो ला कोइ नहि छै। हे भगवान, हम की करियै? किछु नहि देखै छी, नीचा तकलहुँ ऊपर तकै छी। केम्हर गेलहुँ भैया? देखियौ बजिते माथर सवा हाथके घोघ तानि लै छै तऽ कथी देखबै? अनचेकोमे आबै छी जे कहुना मुँहो देख लेबै, से नहि देखऽवला भात छै। टेंगारी की भेल? अहूसँ ऊपर। अच्छा छुआ जायब, हमर तऽ सब कुछ पानिमे गेल। हमरा हमरा लोग से वो हमरा ऊपर बिना मतलब के वो आबैया। एहन बढ़िया हमरा कऽ देलक जे कखनो ऊपर कहिया जाइ ले बुढ़ारीमे कोनो नीचा नहि भेटल। टेंगारी कतऽ रखने छियै? एन्हर ओन्हर करै छी, कतऽ रखने छियै टेंगारी? आब ओन्हर बसबिट्टीमे रे पड़ोसिया लगलियै। ओ ओन्हर चलि गेल छै, देखै छी। कतौ नहि भेटल, कतऽ रखने छियै? अयो कहै छै मुड़ी घुमा दे, मुड़ी घुमा दे कि की घुमा दे, तऽ थाहे नहि दे, नहि भेटैया। नीचामे रखने छी। की केलियै? आ बढ़िया केलहुँ जे हमरा खिंचा देलहुँ। रहू, आब नहि लेब टंगारी। हे जाइ छै नीचामे। हे दोस्त, बुढ़वा जहिया से बियाह केलको है तहिया से तऽ अंगनो घर जेनाइ मुश्किल भऽ गेलै। ओहिसँ पहिले तऽ जाइ छलियै, लेकिन आइ देखै छियै बुढ़वा कतहु जा रहल छै। बुझलियै, इकलै छै तखने चल जाके बात सही करी। बात। चलू, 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 चलू। देख ले पहिले, देख ले इकलै छै कि नहि पहिले। देख ली, देख। इकला दे पहिले। लगा दै छै नव घर कनिया छै। उचक्का पुचक्का रहै छै अंगना घर झाँकै ताकै गेल देखै छी कि कोइ नहि छै ने नहि नहि कोइ छै आबै छी ताबे हम खेतसँ घुमिके चल चल बुढ़वा चलि गेलू। हाँ चल चल मौका छौ। हाँ जाके किछु बतिया ले। चलू चले चलू चले चलू चल चल बतियाबऽ नहि दै छै बतिया ले। ए भाई हम जाइ छी बुझला तू सब अइया देखैत रहिया जदि आबे बुढ़वा सीटी मारी। हाँ मारबा सीटी मारी। जा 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 बैठे छी हमरा जा जा हम लोग बैठिए। भौजी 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 छियै ने आंगनमे? भौजी अरे हम उम्हर खोजै छलहुँ। आइ याद एगो अहाँके? हाँ की कहलहुँ गाम पर कतऽ रहियै? गाम पर नहि छलै ताहि दुआरे भेंट करै नहि आबै छलै। पूछै छी आइ याद एगो अहाँके? बैठू आइ यादे ना आबै न अहाँके। बाहर चलि गेल छलियै की बाहर कतऽ गेल रहियै? कम से कम कहि के तऽ जाय पड़ै छै ने। नहि टाइम नहि भेटलै नहि कह सकलहुँ। और समाचार बढ़िया है? कथी बढ़िया है तऽ कुछो बढ़िया अहाँके तऽ थाह यऽ। अहाँके की कहै पड़तै हमरा? की कोनो चीज के दिक्कत है? किया अहाँके था नहीं है से की के दिक्कत छै हमरा? अच्छा ठीक छै आब सब चीज ठीक भऽ जेतै। एकटा बात करू ई तऽ अहाँके नहि नीक लगैत हैत। देखू मुँह झोंसा चलि गेल नाम लेके जे शैतान हाजिर देखलियै कते बड़का आयु लए के आयल छै। गोर लगै छी भैया। अरे कथी ले गोर लगै छै रू? हरिहरी पर गोर लगै छै कतऽ छला? यौ भैया की कहू मार्केट गेलियै कोई सब्जी तब्जी लेलियै ओ सब्जी ले लियै। हाँ नींबू बिसरि गेलियै। अच्छा नींबू हमरा लगेलियै नींबू ले? अहाँके बाड़ीमे तऽ नींबू है। तोहर गाछ सुखि गेलौ? नहीं नहीं लेबऽ सकलै ताहि लए हम नींबू बनतै तऽ हमरा से नहि मांगता कि हमर नवकी कन्या छलै असगरमे नींबू मंगेले। अहाँ नहि छलियै तखन हम भागला कि भागला नींबू मांगे ला जाओ। जाइ छी भौजी। भौजी जाइ छी जाइ छी। ए खोचाइ देबो कह दे। ऐ केकरा केकरा बैठे नहि रहै छी हम आबै छी तहन हर माथे घुमि जाइ छी। एते खर्चा केलहुँ एहन सुन्दर घर अछि आ ताहिमे नहि नीक लगैए। आब जे आबैए कतऽ कहाँके तकरा बड़ बढ़िआँ बैठा दै छै। हमरा कहै छी कोनो चीज लाउ एक लोटा पानिओ लाउ कनि तमाकुलो बना कऽ दिअ तऽ कते किछु नहि सवा हाथके घोघ तानि कऽ बैस जाइ छी। हैं कहू तऽ ई सब नहि नीक लागैए ई सब नहि करैके चाही। सुनू हम खेतसँ एलहुँ हँ जौन छै तऽ 8 9 टा जलखै तलखै बनेने छी कि नहि बनेने छी? नहि तऽ जलखै के बनेतै? हमहूँ भुखले आ जौनो भुखले या हबर हबर बनाउ आ हम चलै छी ओतऽ बैसै छी दलान पर। हमर करम जरि गेल बुढ़ारीमे हम घिढारी कऽ लेलहुँ कि की कऽ लेलहुँ था नहि केहन मुँह छै केहन कान छै देखबो नहि करै छियै। साड़ियो एते नीचाके पिन्है छी एड़ियो नहि देखाइ दै छै। खैर जाय दियौ। खाना खाइ छै बुढ़वा तऽ बना दै छै तोरा नीक से मन हेतौ तऽ जहर मिला कऽ खिया देबौ बुढ़वा। मुँह जखन तोरा देखै छियौ हमर तऽ माथा गरम भए जाइ छै। खाना पका दै छियै बुढ़वा नहि तऽ। बड़ा एलै खाना खाय वाला नीक से खिया देब छमैक के छौंक देब बेना लेके हक देब बुढ़वा नहि तहन संजीठा बुढ़वा मुँह कते चिकन छै बुढ़वा के लाजो नहि लागै छै। भौजी भौजी छियै? भौजी सुतल छियै की? सुतले छियै? कहाँ सुतल छी? कहाँ से हल्ला करै छी अहाँ सुनै नहि छियै। केना छै हाल समाचार? एकदम ठीक छै बैठू ने बैठू। आइ मन भेल? की करू टाइमे नहि मिलैत रहै सोचलहुँ जाइ छी बड़ भौजी के याद पड़ै छै। अहूँ तहिना लखनो तहिना दुनू टा बहिनिये ओहिना। की भेल कहू और सब समाचार ठीक छै? हाँ एकदम ठीक। मेला तेला जायब कि नहि घूमे? भैया पर साथे बुढ़वा साथे? बुढ़वा हमरा संगे चलू ने। अहाँ साथे? हाँ हेतै जहिया बुढ़वा नहि रहतै ने तहिया। ठीक छै ठीक छै और सब नीक छै ने? हाँ एकदम कुशल मंगल करू। की कहू बुढ़वा के जहिया जे मुँह देखै छी तऽ हमर मंगलो दिन खराब भए जाइ छै। ताहि दुआरे नहि कहू एहि घर में हमरा कुछो नीक नहि लागैया। अच्छा नहीं टेंशन लियो, नहीं लियो। कथी के टेंशन नहीं लियो, हमरा एते टेंशन भए गेल छै, टेंशन नहीं लियो। कहिया का मन आबे कि भाभी से भेटे के? अच्छा तो उ टाइम भेट गेल आबि गेलु, अहाँ टेंशन नहीं लियो, हम छी न। हां हम छी न, खाली एतनी कहि। बाप रे भौजी, भौजी काका आबे जे केना करबै? से हमरा न टेंशन लागल छै। बाप रे जल्दी, बाप रे मारि दे, जल्दी करू, जल्दी करू। एना नहीं, टेबुल पर बैठ जाओ। टेबुल बन जाओ। एना तो नहीं हो, एना नहीं, एना नहीं। ठीक छै लियो। नीक से टेबुल जगह घूमू न। सुनू एक बार नहीं बोलो। ठीक छै। ठीक छै देखो, कोई बैठो रहत त एहन कुछो बोलो, हम कहि दै छी अहाँके। ठीक छै, ठीक हे छै। भगवान, कोन ई बुढ़वा के तऽ हमेशा कोई न कोई आबै छै तखनी आबै लागै भगवान। बड़ देर लगैया, की बात छियै? आरो की बात छै रे, बड़ देर लगै छलै खोले में के बाद। एकरा तऽ बजलो बेकार, हम कहै छियै हर तक सखुआ खोटा जाके खड़ा भए जाथिन। अरे बा, एगो नया चीज देखै छी घर में, ई कथी छी? ओ ओ ब्रिज, अच्छा अच्छा। अरे बा, फोल्डिंग सिस्टम छै। आए स्प्रिंग लगल छै। हा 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 हा, बड़ बढ़िया भेल। अहाँ नहि बाजै छी तऽ नहि बाजै छी, लेकिन अहाँके बाबूजी बड़ सुन्दर बेंच हमरा दऽ गेल। खैनी खाइ छी, बड़ बढ़िया धारा वाला सीन छै। अरे तोरी में हाँ बड़ पोरगर छै। अच्छा नहि कोनो हटा खैनी हमरा खा दिअ, कम से कम एहि ब्रिज पर बैठलहुँ तऽ बुढ़ारी में जे बियाह केलहुँ तऽ एकटा इहो भेल ने जे बेंच भेटल। खैनी खा लै छी कनी। बड़ बढ़िया ब्रिज छियै, हम बुझै छी ब्रिज छी, कतार वाला नहि छी, तैं देलक बता के ई ब्रिज। अच्छा ठीके छै। आ हा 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 हा, अरे ब्रिज छिकै छै। अरे के छियै? के छी? के छी? के छी? हे के छी? ब्रिज बनत बना, मुँह देखा, मुँह देखा। आय कर में हमरा घर में आयल छला सुगर, सुगर खड़ा हमरा घर में आइ तोरा हम आइए। राजवा गेलै स्कूल, अखन तक नहि एलै। आ एहन कनिया कऽ देने छै हमरा, अखन तक खाना बनबैते पड़ैया। भरि दिन पलङ्गसँ उतरै नहि छै, किछु माङै छी तऽ मुँह घुमा दै छै, एड़ी रगड़ि दै छै। आब तऽ किछु नहि पूरा आबै छी तऽ हुनके कहै छी जे केला है बियाह हमरा, तऽ तू ही आब एकर भोग भोग। आबै छै तऽ कहै छी कनि तमाकुल खा लै छी। अखन तक नहि एलैया। हे यौ भैया, एकटा आइडिया है। की? जखन अहाँ भाभी से बात करऽ चाहे छी, अच्छा। अहाँके साड़ी पहिरऽ पड़त। साड़ी? हाँ यौ। हमरा? हाँ। साड़ी कोना पहिरब हम? बुझलहुँ अहाँ नहि बात करबाक अहाँके नहि है। दोसर कोनो एरिया नहि छै बात कोनो दोसर आइडिया नहि है। की करऽ पड़तै, केना करब? केना? सुनू, हम जाइ छियनि। हाँ। भाभी के कहबै हाँ। गाँव के एकटा लाल काकी छथिन। अच्छा अच्छा। ओ अहाँके देखऽ के लेल अबै छथि। हाँ। ओ विवाहो में नहीं आयल रहथिन। अच्छा। से जखने ओ एथिन तऽ कनि हुनका अहाँ बढ़िया से आब भगत करबनि, कनि प्यार हाथ दबा देबनि, कनि चाय पिया देबनि, कनि नाश्ता खुआ देबनि। इएह बहाने से अहाँ आ कहबनि हुनका जे ओ हुनका ढील बड़ बढ़िया हेरल होइ छै। आ बुझाइ के ढील तऽ हेबे करतै ने, कनि नीक से अहाँ हेर देब, ओही बहाने हम सब किछु देख लेब। तहूँ नहि देखने छह मुँह जमाना के? हम तऽ देखने छियै, अहाँ नहि देखने छियै? नहि, केहन छै हम तऽ नहि। यौ भैया नहि पूछू, कनि तोहूँ कह न ओकर मुँह कान के। भाभी के आँखि ये, नहीं पूछू की मृगनयनी। आहा, सब नहीं छी हम भैया। हाँ। एतबा नहीं, भौजी चलै ये छथिन। अरे बाप रे बाप, होइत रहै छै की हिरनी के चालि चलै छै। आहा हा हा, करम चढ़ल हमर भैया। यौ हे ओ बाजै ये छथिन, जेना होइत रहै छै की भोरे भोरे कोयली कुहकै। आत्मा में कलेजा में चक्कू बुझाइए भोकाइ। अहाँके नसीब जरल है। से तऽ आइए बुझलियै। हाँ वही दिना बुझलियै। ई खैनी खेने नहि छोड़बै। आ छोड़ि देबै। देखै छी लोक के एते कैंसर भऽ रहल छै, लोग मरै छै, मुँह देखै छी कुप्पा भेल रहै छै। आ बचथिन तऽ छोड़ि देबै। बचथिन तब ने, अहाँ छोड़ि दियौ, देखियौ ने कनि स्टैंडरी बढ़ाउ, बुझलियै? बुढ़ारी में नाल ठोका ली पैर में हम। अच्छा है, अहाँ साड़ी के व्यवस्था करू आ जल्दी साड़ी पहिरू, ताबे हम अबै छी। अच्छा ठीक छै, साड़ी छै घर में पहिरा दिअ। नहीं अपने हम जाइ छी पिन्है। ठीक छै हम जाओ। हमरे जा दिअ ना, अहाँ अपन रहो, हमरा जा दिअ, हम साड़ी तऽ साड़ी अइ कहाँ, लाउ ने जल्दी आइए पहिरू ने। तोरा लए केना पिन्हब, जाइ छी जाय लाउ ने, अहाँके नहि हैत पहिरल, हम पहिरा दै छी ने। तोरा लग हम केना साड़ी पहिरब, जा हम। ठीक छै तऽ ठीक छै, लिअ जल्दी बढ़िआँ से पहिर लिअ। केना पिन्हबै केना नहि हेबे नहि करै छै। अच्छा भैया हेयौ नहि होइया पहिरल, लाउ ने पहिरा दै छी। हमरे जा, हमरे जा, हम पिन्ह लेब। अहाँके नहि होइया पहिरल ने, लाउ ने हम नीक से पहिरा दै छी। जा जा जल्दी पहिरू, जल्दी पहिरू। धोती जकाँ पहिरै छी, लाउ ने पहिरा दै छी नीकसँ। कहै छै उम्हर जाइ लए जा ने। ठीक छै लिअ हम चलि जाइ छी। हेबे नहि करै छै, ओकरे कहै छै बौआ। हे लिअ, आ भेलै ने नीक से, एकरा कनि झाँपने रहब जे मुँह नहि देखाय। हे मर्दबा सौंसे मौगी राखी भऽ गेल। हे भगवान, नहि बात करबाक है, करबाक नहि मुँह देखबाक है, देखबाक है तखन लिअ ने बढ़िआँ से, लिअ ने अपने से आब लिअ ने। एना के एना के नहि लिअ ने। हे भगवान, हाँ एना के झाँपि के। हाँ अच्छा पोसू ओकरा। ए खैनी के पुड़िया। ए तैयो खैनी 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 या खैनी तऽ अहाँके काल भेलै। अच्छा अचरा कनि खोसल दिअ। भौजी। हाँ भौजी गोर लगै छी। खुश रहू। आ बैसू ने, बैसू ने, किया उठि गेलहुँ? हैया हम बैसै छी। अहाँ बैठू, हम एतऽ बैठ जाइ छी। अच्छा बेस ठीक छै। कतऽ रहै छियै अहाँ? कहियो कहियो आबै छियै अपना घरमे? कहियो पढ़ाइ लिखाइ करै छी तऽ कनि कम फुर्सत होइ छै ने भौजी। अच्छा भैया के हाल समाचार कहू। हमरा नहि पूछो हाल समाचार, हमरा नहि छै था। बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ, दुनू आदमीके हरदम खटपटे भेल रहै। अच्छा कोनो बात नहि छै। हे हम एलहुँ अखन, हमरा फेर काज मार्केट कनि जेबाक है। बाप रे, अहाँ तऽ बड़का आदमी भए गेल छियै ने, अहाँके खाली काम नहि। एहन बात नहि छै भौजी, एहन बात नहि छै। आब की करबै, तऽ पढ़नाइ लिखनाइ छोड़ि दियै तखन नहि ने हेतै। पढ़ि लिख लेबै तऽ फेर अहूँके काज हैत, भैयोके काज हेतनि। अच्छा हे एकटा बात कहऽ लए एलहुँ हँ। कहू कहू। ओ गाँवके एकटा लाल काकी छथिन, ओ लाल काकी ओ अहाँके देखऽके लेल अबै छथि, बुझलियै ने? ओ की कहै छै तऽ विवाहोमे नहि ओ आयल रहथिन। आ हे माथमे बड्ड ढील भऽ गेल। लाल काकी नहि, गाँवके जतेक नवकी कन्या सब छै सबके ओ ढील हेरै छै, बड्ड नीक से ओ हेर दै छथिन। से हेरबा लेब कनि ढीलो, आ हुनका कनि बढ़िआँ से सेवा सत्कार कनि अगत भगत कऽ देबै, कनि नाश्ता खुआ देबनि, भऽ सकै तऽ चाय पिया देबनि। ओहिके लेल अहाँके कहै नहि पड़त। तऽ हम जाय मार्केट से आबी। जाओ जाओ, लेकिन जल्दी आब की। हाँ हाँ बहुत जल्दी एबै की, निश्चिते आब की हेतै। कनिया ए एलियै लाल काकी। हमर देवर जी कहने छलै कि अहाँ एबै। बैठू बैठू बैठू। और सब ठीके अछि ने? हाँ सब ठीक छै। असगरे एलियै? हाँ बुढ़ारी भेल आब। अरे राम राम, चलनो नहि होइए की। रुकू अहाँके लागी हम पानि आनि दै छी। अच्छा अच्छा की करबै, पानि छोड़ि दियौ। लिअ लाल काकी पानि पीऊ, बहुत दूर से आयल छियै। अच्छा बड़ प्यास लागल अछि। बैसू बैसू बैसू। बैसै छी, अहाँके गोर लागै छी। खुश रहू, दनदनाइत रहू, भगवान साले में दूगो धिया पुता दिया। बैसू बैसू। धिया पुता हमरा एकोटा नहि चाही। अच्छा अच्छा आ कहू नीके जकाँ रहै छी ने? हाँ ठीके रहै छियै, घर तर सब ठीक छै। घरे टा ठीक छै आ बर नहि ठीक छै? नहि बुढ़वा छी, हमरा एक रत्ती नीक नहि लागै छै। हमर बापके की जाने की नीक लागलै, हमरा तऽ बियाह करि देलकै। हमरा कुछो नीक नहि लागै छै, मन कहै छै याद पर से कूदि कऽ जान दए दी। हमरा अपन जकाँ जवान लड़का से बियाह करैके छलै, बुढ़वा से करा देलकै बियाह। तऽ की करबै, कहुना छी तऽ घरवला नहि छी, आब तऽ कऽ देलक तऽ कनि ओनाही हिसाबसँ रहबै ने। तैला तऽ रहल छियै, नहि तऽ भागि नहि गेल रहतियै। अच्छा कहू, आओर सब ठीक ठाक अछि ने? हँ, सब ठीक छै मैया, अहाँ अपन कहू, हमर बियाहमे ककरा नहि एलियै? बियाहमे बड्ड काज भऽ गेलै, ताहि दुआरे उम्हरे चलि गेलहुँ हम। ओ, तैयो आना छलै ने। अच्छा आब एलियै ने? हँ, हमर देवर जी कहै छथिन कि अहाँ ढील बड़ नीक देखै छी, देख दिअ ने। ढील ताकैमे तऽ हमरा 80 वजन सुझैए। आउ घुमि जाउ उम्हर माथे। हेतै हेतै। लाल काकी, और के के यऽ घरमे? कनिया बड़ ढील अछि अहाँके। तेँ तऽ कहलहुँ देख दिअ। आ देखै छी कते ढील निकालि दै छियै हमरा। ए हे हे। देवर जी बहुते तारीफ करै छै। देव ताकि रे बाप कनिया, बाप रे बाप, बड़ ढील अछि ने? हँ। बौआ से किया ने बाजै छियै? बस नहि नीक लागै छै बोलला पर, मुँह तू बड़ गनाइ दै छै, एकदम खैनी खाइ छै। अरे बाप, खैनी तऽ फैशन छियै। फैशन छी, हमरा नीक नहि लागै छै बुढ़वा वाला फैशन। हे तऽ कनियो बाजि लेबै ने, बड्ड खर्चा केने छै। हम नहि बाजबै, कहियो ने बाजबै बुढ़वा संगे, हम तऽ नहि बाजबै। कहियो ने? नहि, ओकरा मोछो छै, मोछ हमरा नहि नीक लागै छै। अरे मर्द के मोछ होइ छै की? नहि। नहिए बाजबै? नहि। लेकिन अहाँके बोली ठीकेमे कोयली जकाँ लगैया। साँचे? अरे साँचे की, आ सुगा के ठोर की लगैया, बाप रे बाप, ए लाले लाल लगैया। लेकिन हमर नसीब फूटल छै ने, लाल भए के काला भए के की फायदा? हँ, ए आ वएह ओकरे भगवान बुझै छियै ने। आइ काल्हि तऽ लोक मिथिलाञ्चल के छै बात, लेकिन हे शंख मरमर जाके लगैया कनि अहाँके देख बार, पूछू ने। घरवाला तऽ बुढ़वा पड़ि लागलै ने। बुढ़वा पड़ि लगलै ने, लेकिन देह अहाँके बड़ सुन्दर है। कनियो बाजि लेती तऽ ठीक छलै ने। नहि बाजबै? नहि बाजबै। साफे नहि? कनियो नहि। कनियो बाजियौ ने। नहि बाजबै तऽ नहि बाजबै। नहि बाजबै? कनि हमर माथे घुमियौ ने, तखन से ककरा।